नानी गांव जा रहे हैं, नाना जी बुला रहे हैं, नाना से मिलूंगी, नानी से मिलूंगी, मौसी से करूंगी सेटिंग सेटिंग सेटिंग। नानी गांव जा रहा हूँ, नानी गांव जा रहा हूँ, ओई पर जौनपुर, ई पार सोनपुर, बीचे में पड़े नहर नहर। नानी गांव जा रहा हूँ, नानी से मिलूंगी। तो पागल भेल छी जे नहीं जा रहल छी हमरा हम नानी कथी गांव? तबला छियै जे हाँ? तू लाठी से हमरा बजबै छी? एहि दुआरे तोरा हम आइ कए दिनसँ कहलियौ, दाय गे चल नानी गाँव, हमरा नानी गाँव। आँय, हमर नानी कहलक रहए ललमुनिया तो अपना बेटीके लऽ कऽ अइहे, आइ मरम कि जियब, क्या ससुरबास बेटी भऽ गेलै, मुँह देखम कि नहि कथी देखम? मरम की जियब? तोरा अथी कनियोटा नहि अथी होइ छौ? बेटीके बियाह शादी करि देलियै या हमर ससुरारिके लोक सब की कहतै? एते बड़का भऽ गेलियै या तब तू लाठी लऽ कऽ हमरा मारि मारि कऽ अपन नानी गाम लऽ कऽ जाइ छी? देख। आँय, हमर नानी गाम लऽ कऽ जैती तऽ चलतियो, आ ई अपन नानी गाम कोन गे जमाना हम खानदान के अपना लऽ कऽ जाइ छी? नैहरा यानी कि तोरा नानी गाँव तऽ लइए जेबो, लेकिन हमर न हमरा नैहरा से ज्यादा हमर नानी जे छै, हमरा माय से ज्यादा हमर नानी मानदान करै छै। ताहि दुआरे कहलियौ जे हमर नानी कहलकै जे तो अपना बेटीके ललमुनिया लऽ कऽ अइया, तऽ ताहि दुआरे चल हमरा नानीसँ मिलै लए। बाप रे बाप, दैया के दैया, हमर मौसियो आर आयल छै एखन, बुझलिही? देखी बुढ़िया, हम कहै छियौ, एक तऽ ई लाठी लऽ कऽ हमरा पिटने जाइ छी भैंस माल बकरी जकाँ, आओर ऊपरसँ हमर घरवला, हमर सास ससुर की कहतै? जे जेना अहाँके माय छिछबायल घुरैया तहिना अहूँके लए कऽ छिछबायल गए घुरैया। कुछो नहि कहतै, ज्यादा अथी करबी तऽ कथी कुछो फोड़ नहि कऽ राखि कहतै? देबौ। काल्हि कऽ उल्हाना ताना देतौ ने तऽ बुझिया तू आबि कऽ तोहर कपार पाबि कऽ बैठ रहबो, घर से गे, निकालि कुछो नहि देतौ। कहत। बड़ा रे जतन से सपना नानी तोरा गे बोलैला कहू गे, हमर मौसी तोरा बोलैला कहू, आ नाना तोरा साथे बट झोहै छौ। आरे किया ने सुनै छै बेटी हमर गे बतिया गे, हमर गे बतिया, आ जेना जेना कहबौ तेना चल नानी। ताहि दुआरे चल तऽ फोड़ि कऽ राखि देबौ, चल जल्दी। बाप रे, अगर हम लेट दूध भऽ रहल पिया छै। बच्चा छियै हाँ? जे लाठी से हमरा मारै छी? आगे बाँस के भूत जे छै से लाइते से भागै छै। तोरा ओना कऽ हम कतेक अथी कऽ कऽ हम बिदागरी करा कऽ लेलियौ ससुरारि से, आ कहलियौ दाइ गे तू हम नानी झूठ बोल कऽ, झूठ देख, बोल कऽ। देख। तोहर मौसी के, तोहर मौसी काम नहि देतौ, काल्हि के हमर घर वाला हमरा भगा देतै, तऽ काल्हि के धोखा देतै, तऽ कहतै कि जो तू गामे गामे भटकल घर, ताना ताना मारतो न तऽ भन देखैत रही तू। फोड़ि कऽ राखि देबौ, एक बेर नहि बोलि सकै छै। आँय, हमर नानीके एतबी टा जी रहैए जे अइते जानै छी तोरा लए नीक नीक जे छै से कपड़ा लत्ता हम नहि सबटा कपड़ा रखने। लत्ता चाही हमरा, हमरा ढेरी के कपड़ा लत्ता चाही। हमर घर वाला दै छै ओते, घर वाला के क्षमता छै कमबै के दै के, समझली? गै, कपड़ा उपड़ा हमर जे छै ने नाना पेठिया से तोरा गोल गोल जे छै से जिलेबी रखने छौ, झिल्ली रखने छौ तोरा लए। उ बुढ़वा क्या साल तक जीतो? 100 साल तक मरबो ने करलो या छेड़ नाना हमर। बुझी दिमाग खराब बुझी करि कऽ रखने। एगे हमर नाना जग दुनिया में एगो नाना या, तकरा तू कहै छी मरि जैते? आँय, केहन बात तू करै छी? मर जेतै तऽ बुझी जे छै से तोहर सास ससुर मरो। कथी के तोहर कान जे छै खैने से छौ? कुत्ता के खान खैने छौ कि कौआ के कान खैने छौ? अखनी तक जिए छौ हमर नाना दैया नानी के देखी तऽ दैया। कते बूढ़ भऽ गेल। एगे माये, आ तू अपन नैहरा लए कऽ चल, हमरा से मंजूर छौ। ओते से झूठ बाजि कऽ तू बजा लेलियै, आब कोन देश हमरा लए कऽ दै जतबी कहै छौ फोड़ि कऽ राखि देबो। तोरा किया ने बात समझै छी गे? हम एक बेर कहलियौ जे अखन हम नैहरा नहि जेबै गे, हमरा एको दिन नीक लागैया अपना नैहरा में। हम जे छै से पोसलियै पललियै, जन्म भेलै सब हमरा नानी गाँव में, हमरा नानी गाँव जते नीक लगैया। हम एनहे से एनहे नहि ससुरारि भागि जेबो तऽ फेर कथी लए नहि एबो कहियो फोड़ि तोरा दो। बात पर तू कतऽ धीरे कहिया- धीरे हमरा नानी गाँव चल गे बेटी, जे जे तू मंगबी सबटा तोरा पूरा करबो। धीरे धीरे पैर तऽ बढ़ा गे बेटी, हमरा नानी गाँव नाना बोलाबै छौ। ताहि दुआरे धीरे धीरे जल्दी चल, रुकै के कोशिश नहि कर। ओहि दुआरे मेन रोड हम छोड़ि देलियै आ एहि गाछिए दऽ कऽ लकपेरिया कहलियै खेते पथार दऽ कऽ चलि जाइ छै, जल्दी नानी गाँव पहुँच कतनो जेबै। बेमार पड़बी ने तू, कभी हम अथी भए गेलै, हे भए गेलै, कोनो बहाना मारबी तोहर। आब बुझि गेलियो या तू बहुत हमरा बहाना मारैत रहै छी। गे, फोड़ि- कहियो नहि अयबो हम तोरा लए, देखैत रही ने तू ससुरारि से अयबे नहि करबो। छोड़ के बात नहि मानतै। एकरा लेक्चर में हमरा जे छै से बाप रे, हमर नाना रोड पर से तखे से तते करै छल जे आबै तऽ लालमुनिया ओकर बेटी ई छौरी बात नहि चल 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 तोरा छोड़। हम नहि जेबो जो हम नहि गए सुन पहिले हम नहि जेबो मैया के मैया हमरा नहि देखी चल बेखर के। चल जेबो लेकिन हम एकरा नहि नानी गाम हम नहि जेबो सुन, हमर सुन। नानी गाम लू, जा लू, कऽ लू, लू, लू। चल तो हम जे तू खेबी से तोरा हम देबो हमरा नहि खाइ सुन तऽ चार साफ फाड़ि देबो बुझलियै बस अपना नहि हमरा खाइ के दे। तोरा जे छै से सुनै ले के गे हँ? बाप रे बाप ई छौरी के केनियो हाथ छूटत तऽ लगैया उठबेल करै जागे तू केहन भऽ गेली बकरी गे हमर घर वाला जानते तऽ हमरा मारि के फेंक देते तू कनी कुछो नहि करतै। बेटी के घर उजारै छी तू बुढ़िया कहीं के हम जमिया सब बात समझ लेबै जा तोरा हम छोड़ जमिया देबो से कथी बाप रे बाप सबटा हमर जे छै गाछ के उजाड़ि पुजाड़ि के राखि देलकै ई तऽ पतर खरनी सब आबै छै अरे सुनू ने देखियौ के छी अहाँ कथी ला ई मर्द मरद जा रहल छै एहि ठंडा में से पहिले कहू तऽ हाय के छियै आ केकरा मारे जाइ छियै अहाँके हमर बेटी छियै हम अपना नानी गाँव जाइ छियै आब अहाँ कहियौ बहिन दाय जे देखियौ हमर नाना जे छै से हमरा बेटीके देखै लए बेकल भेल छै एतऽ तक हमर नानी जे छै से एकरा देखै लए बेकल भेल छै आ एतबे नहि हमर मौसी अपन ससुरारिसँ सब छोड़ि कऽ राजघाट आ से अयलै हन छौड़ीके भेंट करलै आ से हमर बेटी हमरा नानी गाँव नहि जाइ कथी छै मौसी के बहन एना सुनू तऽ की कहू ने ई हमरा मने अहाँ ससुरार से माय भेलियै ई अहाँके बेटी भेलै हाँ देखियौ कते बेर अहाँके कहूँ घुसि कऽ कते हमरा बेर समझेबै चाची, तहन ने एना बुझबै सुनू, से एना पहिले सुनू कहू ने की कहू हमरा की करलकै ससुरार से फुसला के बजा लेलकै अच्छा। हम बेमार छियै हाँ। आ ई हमरा हाँ। अपना नानी गाम लऽ के जाइ छै बताबू तऽ हमर बुझियौ, घर गृहस्थी बुझियौ। नहि तऽ छै नानी गाँव नहि लऽ कऽ जाइए हमर नाना कहलकै हन लऽ कऽ आबै लए बुझलियै तऽ एगो चीज सुनू जब सासुर बसै छथिन ओ से पहिले कहू आ एकर बाद की कहै छै अहाँ बजा लेलियै हन कहै छथि आब तऽ अहीँके बेटी छथि अहीँ जनबै जे फुसला कऽ हमरा बजा लेलक हँ आ एकर बाद जे अहाँ कहि रहल छियै जे की कहै छै आब चल नानी गाम दादी गाम तऽ लोक तऽ अपना घरमे रहै छै ने कहनाम तऽ हुनकर ई सही पहिले छै। कहू से कहू एकरा पहिले। ई छौड़िया के बियाह जे छै हाँ। हमर नानी नाना मौसी मिल कऽ केलकै हँ आ तब ई छौड़ी नहि जेतै आ एतबे नहि हमर मामा के जे छै से से ओकरा गाड़ी पकड़लकै हन जे आबि रहल छै लालमुनिया दुनू माय दी आबि रहल सब छै, आबि तू रहल जो छै ने, तू देखै जो लए ने, तू आ तऽ तब ई उठल छौड़ी नहि नहि छी। जेतै तऽ हम माय एकरा तऽ फोन सुनू ने एगो चीज कोनो सब दिन तऽ नहि ओतऽ रहब ने दू दिन लए सब चलि दिन के जायब बात नहि आ एकर छै। बाद अपन आबि हमर जायब, अपन- ससुरारि के सुनू लोग ने, जानतै अपन- तऽ? अपन सासुर चलि जायब बुझलियै तऽ सही में अहाँ अपना हाय, हाय। घरे के दू पुछलियै दिन लए की अयबै ये? अहाँ तऽ आओर अहाँ हमरा बेटीके खराब करै छी अहाँ देखियौ देखियौ। हम बेटी के खराब नहि करै छी जे हमरा इहो कहै छथि ओहो बात कहि रहल छी ज्यादा नहि जे रहू। बाजै छी सेहो कहि रहल छी ज्यादा नहि रहबै बस बुझलियै? बस ज्यादा नहि 6 महीना रहबै आ सातवा महीनामे अयबै आ बाप रे, तकर बाद एना हमरा सुनू देखियौ तऽ जाके। चाची, एना सुनू ने कहै छै 6 महीना रहबै हमर ससुरारिके लोक की कहतै जे एहिना बेटीके जेना माय छै तहिना बेटीके बनेने छै ई हमर घरके उजाड़ै छै कि नहि आँय? तऽ बियाह छओ शादी महीना करिके देखियौ कोन जे फायदा? बेटी सासुर बसै छै आ तकरा जे अहाँ रखबै 6 महीना तऽ ई ठीक काम नहि भेल जतरा बुझलियै ने? रहतै तऽ नैहर सासुर नहि, धिया ने सासुर पुत्ता जकाँ छै। सुनू ने धिया ने पुत्ता कथी चाटा कुत्ता ई पहिले कहू कोनो बाल बच्चा एखन हमरा बेटीके भेलै हन जे ओतऽ जाकऽ जे ससुरारिमे रहतै अच्छा। किया ने 6 महीना अरे रहतै? बाल बच्चा नहिए भेलै सुनू बौआ हमर बात बाल बच्चा नहिए भेलै ताहिसँ की सास छै ससुर छै घरवला छै अपन घर चिन्है छै तऽ अहाँके खुशी हेबाक चाही ने से पहिले कहू दुखी किया कहाँ हेबै से काल्हि पहिले कहतै आँय? जे ए, दोसर छोड़ा मुनसा से फंसल छै हेना छै है। ओना छै हमर घर अगर ने सुनू ने सब जोश छओ ने जोश महीना आ सुनू ने अगर 6 महीना अहाँ राखि लेबै आ जमे आइ से ना खुश रहता जाकऽ आ तखन बियाह जे की कर लेतै। कहै छै आ जब हिनका छोड़ि देतै तब अहाँ कथी करबै से कोन पहिले कहू। बंगहा बेटा छोड़तै आ बंगहा बेटी सब चढ़ैतै तकरा तऽ जे छै से से ने से कऽ देबै मुँह अहाँ की बंगहा बेटा रहतै हिनकर जिंदगी बर्बाद हेतै ने बंगहा बेटा अहाँ करिते रहि जायब तखन बुझलियै ने तोहर ताहि छियौ से। दुआरे सुनू ताहि दुआरे दू चारि दिन ला लऽ जइयौ आ दू चारि दिन रहि कऽ आ अपन सासुर भेज देबै चलि जेथिन सासुर अपन हमरा अहूँ तऽ ई एहिठाम लागै छै रहता, हमर ओतऽ हमरा ससुराल के बुझाइ लोक तऽ पड़ैया झूठ की, जे बुझलियै? बजलैया से से तऽ अहाँके नानी गाँव अहाँके नाना आर नहि यऽ नानी आर नहि हमरा यऽ सब अछि हमरा पूरा परिवार अछि अहाँके पता नहि अछि चलू हमरा घरे हम देखा देब है, अहाँके हमहूँ सब अगर जाइ अहाँके छियै, नाना बुझलियै? और नानी रहते रहे जिंदा तऽ नाना और नानी के महत्व बुझते रहे जे की चीज होइ छै अगर- लेकिन अहाँके नहि पता बुझबै, यऽ नाना नानी जिंदा। बाबूजी रहन जे तू उठल्लू जका करे रही खैने न खैने ओन्ना बियाह भए गेलो तैयो आ तू हमरो एना बनबै लए चाहै छी आँय? जतबी सही कहै छै तऽ कहै हेबे, छथि। एहन एहन के बाप पर चल, कथी बच्चा पर एहन एहन के कथी लए मारै छियै अहाँ देखियौ तऽ आइ ठंडा मे मारै छै चोट लागतै हमर नाना जे छै से बटिया झोइ देतै ई छौरी नहि समझ आ रहल एगो छै चीज सासुर जे बेटी बसै छै ओकरा लोक मारै छै अहाँके अहाँके दिमाग अछि बेटी कि नहि? ने से पहिले एना कहू। कहै छियै। आँय? कहै छै कि बेटी जन्माबै मे अहींके भीड़ पड़ल रहै भीड़ चुपचाप भरल यऽ। अहींके बेटी यऽ कि आओर ककरो बेटी छै बेटी जन्माबै मे भीड़ लागल छै चल चल। देखियौ, देखियौ, करै छै से। कथी लए मारै छै? हटू ने, एकरा हमरा मुँह से बात सुनबै, भाग। बात सुनबै करै छी। अहाँके बेटी जाउ, जाउ, मारू, कैसे बाप रे, बेखर? हमरा नहि तोरा उ के लगतो रहे? ऐ कोन नानी लगतो रहे जे तकरा से तू बक बक बज्जर करऽ ओकरो लगली? तऽ बेटी हेतै ने, ओ अपने बेटी के ना ओकरा करै छै। बेटी नहि छै, ओकरा नानी गाँव नाना आर शायद नहि छै, तें नानी ना, गाँव नाना के तोरे बात टा नहि नाना बुझेलै। नानी छौ, तोरे टा बेटी छौ, तोरे टा हेते टा के खानदान छौ, ओकरा कोई नहि छै, उ निपुत्तर छै। फेर देखी, फोड़ करे तू ई बात समझबी तऽ दोसर के बात लऽ कऽ तोरा कहलियो नहि बाजै लए। तोरा हम करार कऽ के आनली हन, समधिनी से हम बात कऽ लेलियै रहे। 6 कथी महीना करार? के बाद कुछो तोरा नहि हम जानै दए छी। देबौ। 6 महीना नहि जेबो, हमर घर उजड़तै, हमरा अबजस लगे तऽ दोसर बियाह कर लेतै हमर घर वाला, तऽ हम कथी करबै? आँय, तोरे तोरे चक्कर में हम अपन घर उजारबौ? एक बेर नहि बच सकै छै। चल, तू जे लभी से तोरा देबो। हमरा कुछो नहि चाही, हमरा अपन ससुरारि में जाय के छै बस। बड़ा रे जतना से हमरा नानी गाँव हम जाइ छियै, बेटी नानी गाँव जाइ छियै, आ सब सपना तोरा देब पूरा बेटी, सब सपना तोरा हम हमरा पूरा कर कोनो देबो। सपना नहि, हमर सपना छै अपन घर गृहस्थी सम्हाले के, ठीक छै? एगो बात बुढ़ा बता तऽ बुढ़िया कहीं के। कथी तोहर बात? हम एगो बात नहीं बुझै छै। एगो दूगो चारि गो जे हेतौ सब नाना नानी लगन, हमरा नाना नानी नाना लगन छौ। नानी तोहर नाना नानी छौ, हमर नाना नानी नहि छियै, बुझली? गे, परनाना भेलो गे, परनानी भेलो ने गे। परनाना। छर्रे, चल चल। बाबा बाबा।